जय मिथिला जय मैथिली। स्वागत यऽ हमर यूट्यूब चैनल सुषमा ब्लॉग बिहारमे। आओर आइ छी हम, आइ छी 27 फरवरी आओर हमर छी मैरेज एनिवर्सरी। आओर अभी तक 10 बजे यऽ, 10:15। अभी तक हम नहेला नहि छी, किछु नहि करले छी। रीजन ई यऽ जे भरि राति विवाह रहै, शिवरात्रि रहै काल्हि, तऽ भरि राति जागिके विवाह देखलहुँ। कनिटा लेटसँ उठलहुँ, नींद टूटल, लेकिन फेर सुति गेलहुँ 4 बजे। फेर कनिटा लेटसँ उठलहुँ, तऽ लेटसँ उठलहुँ तऽ बच्चा सबके इसकुल भेजलहुँ, फेर अभी लंच बनाकऽ भेजलहुँ। चलू अहाँ सब गोटाके देखाबै छी की की हमर अभी तकमे बनि गेल यऽ। बाँकी नहायल नहि गेलैए, नहेले छी, नहि पूजा भेल यऽ। आओर एहिठाम देखियौ, एहिठाम खीर बनि गेल यऽ, एतऽ आटा सानल यऽ, एतऽ छोले बनि गेल यऽ, चावल बनि गेल, कटहलके सब्जी बनि गेल यऽ। बाँकी बच्चा सबके चूड़ा फ्राइ कए कऽ आओर छोले लंच भेज देले छी। आओर अभी तकमे किछु नहि भेल यऽ, नहि हम नहेले छी, नहि पूजा पाठ, किछु नहि भेल यऽ। बिछाओन उछाओन ओहने पड़ल यऽ। एकटा महाशय जे यऽ ओ नहा कऽ अभी हेब निकलल यऽ। ओकरासँ मिलै छी नहा सुना कऽ। फाइनली अभी बहुत काम यऽ हमरा, बहुत ज्यादा, तऽ 12 बजि जायत नहेतै पूजा पाठ करते करते। तऽ सब गोटासँ मिलै छी बादमे। धन्यवाद। आ जहाँ तक अहाँ सब जानै छी जे हमर मतलब विवाहके मैरेज डे छी, यानी विवाहके सालगिरह छी हमर। और पतिदेव हमरा यह गिफ्टमे यह साड़ी देले रहे, बहुत सुन्दर साड़ी है, बहुत पसन्द भेल हमरा और बड़ा शौकसँ पहिरलहुँ यऽ। तऽ ककरा सबके नीक लागै, जकर जकर पतिदेव खुद खरीद कऽ अपन पसन्दसँ साड़ी आनैए, हमरा कमेंट कए कऽ जरूर बतायब। तऽ हमरा तीन पता नहि 5-6 बेर शायद किछु लै लए लए कऽ आयल यऽ हमरा लेल। तऽ मतलब बहुत ज्यादा चीज आनैए तऽ हमरा पूरा फिट कए जाइए शरीरपर, नीक लागैए हुनकर पसन्दके। बाँकी अपनो लै छी, नहि अपना नहि लै छी, अपनो लै छी। आओर ज्यादातर हमर माँ जे रहैए जालन्धरमे, ओहिठामसँ साड़ी सब भेजैए, तऽ ओहि लए कऽ हम बहुत कम साड़ी कपड़ा खरीदै छी। तऽ अहाँ सब गोटा के सब हमरा विश कए रहल छियै, आइ बियाहके साल मतलब हमर 10 साल भए गेलै विवाहके, तऽ 10वां एनिवर्सरी छी हमर। तऽ सब अहाँ सब गोटा हमरा जरूर विश करब। हम ई ब्लॉग आइ अपलोड कए देब, तऽ अहाँ सब हमरा भोरे विश कए देब। धन्यवाद।